कतऽ छियै कनिया? हाँ दीदी, आबत बैठोत। अहाँके साउस कतऽ गेल? हैया अखनिये बड़की काकी के अंगना गेलखिन या। खाना बनि गेल अहाँके? नहि दीदी, आब बनेबै। ओ कहलहुँ, अहाँके साउस मानदान करैया ने? हाँ दीदी, करे है। देखियौ कनिया, साउस के माँ जकाँ मानबै तकर बादे साउस नीक रहत। हाँ, से तऽ मानिते छियनि। अहाँके साउस तऽ हीरा अछि, हीरा। एहि टोला पर एहन साउस ककरो नहि है। अहाँ तऽ नसीब वाली छलहुँ जे अहाँके एहन साउस और घरवाला मिलल। जा देखियौ ये, हम गैस पर चाय चढ़ा के आयल छलियै, भूलिए गेलहुँ अहाँसँ बात करैत करैत। हम अखन जा रहल छी, कनी बादमे आयब। अच्छा ठीक छै, हेतै। आँय ये, अहाँके की कहलक चिंकी के माय? कहाँ कुछो, एनाहिते बात करे लए आयल छलखिन ये। देखियौ कनि, अहाँके कुछ कहने हैत तऽ अहाँ ओकर बात पर ध्यान नहि देबै। ओ बढ़ा चढ़ा के बाजै लए आबैत हैत अहाँ लग। सएह तऽ हमहूँ सोचै छलियै, जहिया कहियो अपना घर पर आबै छथिन ई, तऽ हिनका बारेमे एते बढ़ा चढ़ा के किया बाजि रहल छै। चिंटुआ, तू होमवर्क बना के आयल छे रौ? सर, आइ नहि बनेने छी हम होमवर्क। से किया रो? किया नहीं बना के लोले रो? यौ सर, राति में लाइटे कटि गेलै तऽ अन्हार में हम कोना पढ़तियै? तो मोमबत्ती जला लेता न। सर, सलाई नहि छलैया। सलाई किया नहीं छलो घर में? यौ सर, पूजा घर में राखल छलै। रौ, तऽ पूजा घर से आनल नहीं भेलो तोरा? यौ सर, नहेने नहि छलियै तऽ केना आनि लैतियै पूजा घर से? से तू नहायल किया नहीं छला? घर में का पानिए खत्म भऽ गेल छलै यौ सर। से पानि किया तोरा घर में खत्म भऽ गेलो रू? मोटरे नहि चललै तऽ पानि कतऽ से एतै यौ? से मोटर किया नहीं चललो रो? यौ सर, कतेक बेर कहू यौ, कहलहुँ तऽ रातिमे लाइट नहि आयल छलै। एहि बर्थडे में चिंटू के पापा के की दिए गिफ्ट? हमरा कुछ समझ में नहीं आबैया, की दिए, की दिए। की ये मधुबनी वाली भौजी, अकेले अकेले की गुनगुना रहल छी? ये बुच्ची, नीक कहलहुँ अहाँ आबि गेल। हमरा एगो अहाँ से बात पूछबाक छलै। की बात? पूछू। कहलहुँ, चिंटू के पापा के काल्हि बर्थडे छै, तऽ हमरा गिफ्ट देके, की गिफ्ट दियै? एगो बढ़िया वाला शर्ट खरीद के दऽ दियौ भैया के, उएह में भैया खुश भऽ जायत। शर्ट तऽ पिछला साल देने छलियै ये बुच्ची, कोनो और चीज बताउ ने। एगो काम करू, भैया के एगो मोबाइल गिफ्ट में दऽ दियौ, भैया खुश भऽ जायत। ये बुच्ची, एते महगा मोबाइल हम कतऽ से देबै? कनी और कुछ बताउ ने। नहि तऽ एगो काम करू, घर पर कनी नीक खाना बना दियौ भैया लए। ये बुच्ची, खाना तऽ भैया कहलकै आइ बाहरे जेबै होटल में खाइ लए। और कथी दऽ सकै छियै? नहि हैया तऽ ग्रीटिंग कार्ड दऽ दियौ भैया के। केहन बात करै छी ये बुच्ची, घरवाला के लोग ग्रीटिंग कार्ड देतै गिफ्ट में? और कुछ कहू नहीं ये बुच्ची। एगो काम करू अहाँ, भैया के तलाके दऽ दियौ। कतऽ गेल छलहुँ? योगा करऽ गेल छलहुँ। एगो बात कहू? हाँ, कहू। कहलहुँ, काल्हि से अहूँ चलू ने हमरा साथ योगा करऽ। अहाँ कहऽ की चाहै छी, हम मोटा गेलहुँ? एहन कोनो बात नहि है। अहाँके नहि जायके यऽ तऽ नहि जाउ। ओ आब अहाँ कहै के मतलब हम कोरिया छी? अहाँ एते गुस्सा किया करै छी? हाँ हाँ, आब अहाँके लागैया कि हम अहाँ संगे हर हमेशा झगड़े करैत रहै छी। अरे, ओ गप हम अहाँके कखन कहलहुँ? अच्छा, अहाँके मतलब हमही झूठ बाजै छी? अच्छा ठीक छै भगवती, आब हमहूँ नहि जायब। ओ आब हमरा समझ में आयल, अहाँके खुदे नहि हमरा लऽ जायके मोन छलै, आब अहाँ बहाना बना रहल छी। अहाँके तऽ हमेशा से इएह काम यऽ, गलती करू अहाँ आ थोपि दियौ हमरा पर। हमरे गलती छलै जे अहाँ से पूछि लेलहुँ। आब हमरा अहाँ माफ कऽ दिअ। अहाँ सबके नीक नीक वीडियो देखे के अछि तऽ ई चैनल के फॉलो जरूर कऽ लिअ। काकी बेटा के बियाह करलथि, केहन छनि पुतोहु? हमर पुतोहु हमर मोन लायक नहि भेल कनिया। की भेलनि से? की कहू ये कनिया, एक तऽ भोर के 8 बजे उठैया, एहि पर से एको गो घरक काम नहि करैया। की कहू ये कनिया, ओ छोरो के अपना बस में कऽ लेने या। ओ छोरो भोरे भोरे चाय बना के देथिन महारानी के, ओकर बाद ओ पीतै तऽ ओकर कप धोतै। की कहू आब अहाँ सबके हम? किया, ई बेटा के नहि कहै छथिन कुछो? की कहू ये कन्या, जहिया से छोरा के बियाह भेलै हमर एको गो बात नहि सुनैया। सएह देखथुन ये दीदी, हुनका जकाँ अपना टोल पर एको गो नहि लड़का छलनि ये। देखथुन से बियाह भेला के बाद जे लोक कहै छै। हम तऽ अहाँके वएह टाइम में कहने छलहुँ जे हुनका खाली बियाह हवा दियौ, ओहिके बाद देखबनि। की कहू कन्या अहाँ सबके हम, आब हमरा एको रत्ती नहि घर में रहै के मोन करैया। की करथिन काकी, घर घर के इएह कहानी छै। यदि अहाँ सबके ई वीडियो नीक लागैत हुए तऽ चैनल के जरूर फॉलो कर लेब। गोलक वाली, आइ खाना में की बना रहल छी? की बनाओ, जे अहाँ कहबै से बनि जेतै। ठीक छै, तऽ एगो काम करू, तुलसी फूलक चाउर के भात, राहरि के दालि, आलू और कटहर के एगो सब्जी बना लेब, एगो नहीं हैत तऽ बैगन अदौरी बना लेब, और दू चारिटा तिलकोर आलू के तरुआ सेहो तरि लेब, और दू चारिटा चरौरी सेहो तरि लेब, और पापड़ तऽ हेबे करतै घर में, पापड़ दूगो तरि लेब। और कुछ बचि गेल या तऽ ओहो कहिए दिअ। नहि नहि, आब बहुत भऽ गेलै। नहि, घर में कनि दही हेतै तऽ दही भऽ जेतै तऽ और मोहो मोहो भऽ जेतै। ऐं यौ, ई समधिया ना लागि रहल या कि सासुर जेतै फरमावा लगलियै? की कहलो सासुरक लोग? सासुरक लोग तऽ अपने दरिद्र अछि, ओ की जाने गेलै जमाय के सत्कार की होइ छै। हे देखू, अहाँ जे हमरा नैहरा के बारे में आब एक शब्द जे बजलो ना तऽ जे नहि से करके राखि देब। हाँ, तऽ हम कोनो बेजा अहाँके थोड़ी कहलहुँ। ये पिछले महीना अहाँके गाँव गेल छलहुँ तऽ ओ कोटा वाला चाउरक भात मोटका और दालि और निछट्टे पानि ओ सब्जी बनेने छला जे हमरा ख्यालो नहि भेल। हाँ, तऽ अहाँ भेल भानस पर जेबै तऽ अहाँके की रेहू माछ के कुटिया देत खाय लए? आब हमरा ज्यादा दिमाग नहि खराब करू, चुपचाप खाना बनाओ के जाओ। हाँ हाँ, आब खा लिअ मलगोपा, बनि गेल आब खाना अहाँके। मर्द यार जे कहत जे जनाना के ठेहुने में बुद्धि छै, लेकिन मर्द के तऽ ठेहुनो में नहीं बुद्धि छै, तऽ मर्द यार के काज केना चले है? जे धन कहियो जनानी यार के जे पुरुष के निवारा करे है। अहाँ के कहे के मतलब की मौगी यार घर वाला के बैठा के गुजारा करबे है? नहीं। हाँ, ताहि में कहे वाला की बात छै, सेहो तऽ हम देखिए रहल छियै। ओ तऽ धन मानू मौगी के, नहीं तऽ मर्द यार के सबटा पैसा कोई ठकिए लेते। हाँ, ओना बात अहाँ ठीके कहि रहल छियै। मर्द यार कमा के घर लाबैया और लेडीज यार ओकरा लूट के भिखमंगा बनबैया। ए यौ, हम अहाँके भिखमंगा बनबै छी? हाँ, तऽ बनेबे करै छी ना। हे देखू, हमरा द्वारि नहि उठाउ, नहीं तऽ हम जे नहि से करके राखि देब। देखू, अहूँ हमरा दिमाग ज्यादा नहीं खराब करू, नहीं तऽ हाँ, नहीं तऽ की कऽ लेबै? ए अहूँ के ना बड़ा जल्दी गुस्सा आबि जाइया। हाँ, तऽ हैब नहि, अहाँ बाजबे करै छी तेहने बात। अच्छा ठीक छै भगवती, शांत भऽ जाउ, शांत भऽ जाउ। ठीके कहै छै लोक, बाहर में कतबो शेर रहू पर घर में बिलाइये बनि के रहऽ पड़त। हाँ, ये भैरो दिन अहाँ की करैत रहै छी मोबाइल में? यौ, एगो झुंड नियंत्रक बना रहल छी, अहूँ याद हेबै। ई झुंड नियंत्रक की होइ छै ये? धुर जाउ, अहाँके हिंदी नहीं समझ में आबैया? यौ, व्हाट्सएप ग्रुप के झुंड नियंत्रक कहै छै। आइ तऽ हम पहिले दिन अहाँ मुँह से सुनलहुँ या। आब की कऽ रहल छी? यौ, एगो खुद खेचू लऽ रहल छी। ई कथी होइ छै ये? यौ, एकरा सेल्फी कहल जाइ है। आब की टिप टाप करऽ लगलो अहाँ मोबाइल में? यौ, एगो दिखावटी फोटो लगा रहल छी। की कहलहुँ, देखावटी फोटो? ई की होइ छै ये? यौ, एगो डीपी लगा रहल छी। अच्छा एक बात बताओ, व्हाट्सएप के हिंदी में की कहल जाइ छै? धुर जाओ, इहो नहीं मालूम या? जनधन निःशुल्क गपशप योजना। The motherfucking Eagle Double